हाँ हमर तारीफ करू ने। ये यहाँ तऽ बड़ सुन्दर लगै छै। साँचे में? साँचे में नहीं तऽ झूठे में। कते मुलायम छै ने हमर हाथ। बा मानऽ पड़तै, मुलायम कहै ने पड़तै। बा एकोटा ने काम करने छियै घर में, तऽ कते एकोटा ने काम करै छलियै ने, तऽ एते मुलायम छै, सब छै क्रीमे जकाँ। तऽ हमरो तऽ बड़ मुलायम लगै। सच में? हाँ तऽ हमरा थाहे नहि छलै यौ। अहाँ हमरा एते माया करै छियै? जी बाप रे बाप, बाते छोड़ दियौ रे मलकाइन, छोटकी मलकाइन छियै। अरे सुनू, ताहि दुआरे जेठीके छोड़ि के तऽ हमरा से करलियै ने, एते प्रेम करै छियै अहाँ हमरा से। तऽ ककरा जरे कर? हँ, ओकरा सब काम कराउ, हम तऽ एकोटा नहि करै छियै काम, नहि करबै काम ताम। हाँ। तब ने अहाँ संगे हम कनि जवान रहबै, मस्त रहबै, तब ने अहाँ नहि जेबै दोसर लग ने। हाँ। नहि तऽ चलि जायब ने यौ। हाँ, सही बात कहलियै। हमरे लायक रहब। हे। हमरे संगे रहब। हे। अरे सुनू ने। अरे बाबू, केना केना करै छी तोर के दिन दुपहर में? लाज शरम नहि है छौ? बेटा के गाड़ी में तू ओनन करै छी। कनकी मैया जे रे इहो कनकी मैया तहिनंगे है, लाज शरम हेबे न करे, बेटा के गाड़ी में एनन करे। केना खे गो बाबू? हाँ। सच सच के जब बैठे छी बेटा के सामने में तो लाज शरम नहीं है छौ? आँय? चट चट तोरा कहने चलू खेत जाय ले रो, तऽ तू कतऽ एली चट सानि के? खेत जा तऽ हम जेबे करबै ने। अखनी हमरा आरके ओनन करे के पाल है तऽ तू बूढ़ी हार है तू ही करै छी। खेत जो ने पहिले बियाह करि के लाबि देला हमरा, तऽ अपने बियाह करि लेलकै। पानि भागैत हेतै। पानि भागैत खेत हम मे। भाइ भए तऽ हमरा खेत पर फेर तोर के आ फेर खेला मेला करऽ लगबी। नहि करबै खेला मेला, जो ने खेत भाग ना तू। आ लोको सब देखता की कहते है, गंगवा केहन है, बियाह करे है 10 10 टा बहु। सुनै छियै, ओहिना हर हर खटखट करते रहतै, जाउ ओने। तोरा कहि दे चोकन के मैं तू कहीं निक जखा है करे के तऽ घर में जो। कथी करै छियै से? जखन तखन डिस्टर्बे करै ले आबैत रहै छै, देखै नहि सकै छै। अरे सुनू ने। कहू ने। छोड़ि दियौ, हटाउ ओकरा, है ना? हम्म। अहाँ हमरा बहुते प्रेम करै छियै ने? करै छी। हँ, अरे सुनू ने, बाजार दिसना जेबै? जेबै। बाजार दिसना जेबै ने तऽ हमरा ले कथी कथी आनि देबै थाह यऽ? कहू ने। ललका साड़ी लए के आउ। हम्म। चूड़ी बड़ी घिन्ना भए गेल छै हमर, खूबसूरती अथी भए जेतै, ढलि जेतै। हमरा निकाह चूड़ी आनि देब। ए ए मुनसा, ई बुढ़ारी में जे एते खेला मेला कर छी, लाज नहि छौ? हमर से मन नहि भरल छल? आँय, नहि छलौ भरल हमर से मन? लाज शरम कतौ नहि छौ? खेती खोला पड़ल छै आ पजिएने रहै छी आ चुम्मा चाटी करैत रहै छी। मन नहि भरल? चारिटा बाल बच्चा जे हमरा मे जन्मेली से शौख सखारत नहि पूरल छल? बजर खसुआ के अहाँके नहि तऽ बजर खसुआ के तऽ मन के बढ़निए बढ़निए धरती। लाज शरम सब धोबि के पी लेला। निर्लज्जा, कतौ नहि लाज छौ? चारि चारिटा तीन तीन टा बाल बच्चा, ओहन जमान जमाल बाल बच्चा छौड़ा अखनी लाज से टोपी लऽ के मुँह झाँपि लेलकै। ऐ मौगी, फटर फटर नहि कर बेसी। देह में चुप निर्लज्जा। अपने शौक मौज करला कर लिए। शौक रो हमरा में शौक मौज नहि भेल छलौ, नहि पुगल छलौ। नहि पुगला तब कर लिए मौगी फेर दोसर निर्लज्जा दुआर। घरुआ कहाँ के तऽ छी निर्लज्जा, मर जो। अपना शौक मौज करे लागी। बेटा सब जो, बीमार जो, जो, पड़ल जतऽ जाए अछि। ओतऽ आ ई तोरा। कुल बोंग मरदा बुढ़ारी में देखी ना हरहारी करैया जोन पीटा। ओहिना हर हर कते रहतै, तू जे शौक पूरा कर ले तू हमरा करके आयल। अरे चुप निर्लज्जा, लाज नहि छौ? नहि छला, कथी जब खाइ हमरा बेटा से ऐसे कर छियै? नहि हेतै गे निर्लज्जी। लाज हेतै। आँय? गे हमर बेटा से कर तऽ छऽ दितियौ आ हमर चलू, मुनसा छोड़ दियौ, का का करे करते हो। ओहिना क्या क्या निर्लज्जिया कहाँ खाली है काम करते बगला रे, निर्लज्जिया के तऽ थोपिया देबो हम। काय काय करे रहते, छोड़ दियौ। तो निर्लज्जा, लाज नहि छौ कतौ? जो ओहिना। घरुआ केना के सितुआ लाज में नहि नाक छै? डुबा के मर दे जो, लाज तोहर नहीं से छौ। चिकन छै एतऽ। चिकन छौ निर्लज्जा कहाँ के। अरे कथी तऽ? रुक, आ तऽ बेटा हाथे थुराइ खियबौ तोरा। छोड़ि दियौ, ओहिना अभी हर हर नहि खटखट हेतौ। करते रहतै, चलू अपने। चलू। देखी बेटा के बोह करा बोंग मारना, अपने बोह खोजने फिरे पजर सट्टा वाला। हे भगवान, मरियो जेतियै तऽ हमरा बस आखिर एकरा से हमरा कोन शोख आ सजा रहती अछि निर्लज्जा से। चलू ने, अहाँ तऽ हमर दिल के रानी छियै। ओहिने सच्चे कहीं कहीं में। करैत रहती है। हाँ। करे दियौ, ओहिना कट खट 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 करते रहतै। करते रहती है। चलू, घर में चुंबक जगह सटले रहब हम अहाँ। चलू। गे मैया, तू केना के तू घर में रहै छी? हमरा तऽ एक रति आब घर में नहीं रहल जाय हो। हम नहीं रहबो घर में। बाप जे ओना करता बियाह कर कर के जे लाबि जहो या दिने दुपहर जे अंगने में ने अंगने में जे करऽ लग हो। रौ कनी सुन, तू हो नहि बुझै आ छै। तू नहि कुछो कहै छी ओकरा बाप के। रौ बौआ, रो हम कथी करबै आ तू कथी करबी निर्लज भले तऽ निर्लज संग हमहूँ तू निर्लज बेबी कथी करबै हम केना के रहै छियै घरमे से हम जानै तऽ है ने सटका कोना ठे अपने सोझ हेतै। वएह तऽ कहै छियौ, आब तू जवान भेलही बुझलिही, हम मारबै तऽ लोक की कहतै हमरा? हाँ या, हम तू मारबै करै, तऽ हाँ, हमरा- कहतौ की जे फल्लाँ के माय देखी फल्लाँ के बाप के मारै छै। आब जवान भेलही, मार ने टिकडहुआ मुनसा के, मारे बाप के, ओहि मौगियो के गल झाँट दे तब ने बुझबौ तोरा। आ तू कुछो ने बजै छी आ चलि जाइ छी, ओहि दुनू के मन सनकल जाइ छौ। हम तऽ कलेजा में पत्थर केना के राखने छी से हम जानै छियै। केना के हम बुझलिही? केना के हम ओकरा बाप के हम मारबै के दिमाग खराब। तब केना हमरा देखै तऽ हम बहू भऽ के मारबै? तऽ लोक मारबै तऽ छजबो करतै। घरवाली लोक के ने बहू अथी घरवाला के ने मारे है लड़ाइ होइ छै रौ तऽ। लोक तोरे नहि नीक कहतौ, कहतौ रौ देखी तोहर माय केहन छौ, बाप के मारै छौ, तऽ नीक लगतौ सुनै लए? आँय, आ तू तऽ बेटा छी, कभी हमरा नहि नीक लगैया हमर बाप एना करै छै, हमर मायके मारैया, तऽ हम नहि मारबै? हमर माय दिन राति कनैत रहैया तऽ हमरा नहि देखल जाइया, बुझलिही? किया कोना गेलौ बुढ़वा? कोना जेतौ, वएह छौ ओतऽ बजर के बाद ठोकने दुनूटा चुमुक लेखा सटल छौ, हम की करू? आ हम जे ओहि बीच में जेबै, हम देखला जेबै, हमरा लाज नहि हेतै? रौ निकलतै नहि कखन को। कखनो निकलतौ। जखनी के तोरा हम खिया देबौ ने बैठल रह। तीहे थैले से। जते बैठल रह। हाँ, बैठल। जखन वही निकलो। हाँ, आइ तोहर बाप जखनो के हम निकलो। देबै हम हाँ, जमा के जाइ हम जखन के तोरा कन खिएबौ ने, लाठी राखने रह दे मोगियो के गारि झाड़ि दे मुख सो के। बौआ रौ बड़ दुख छौ हमरा, ए देख देख के हम कलेजा में पत्थर धऽ के छी। हाँ, हम डगर में चलै छै तऽ हमर लोक सब कान भरि दै, कथी कथी हमरा कहैत रहै छै, तोहर बाप एहन हौ, तोहर बाप ओनन हौ, हौ केहन बेटा छै एनंग एनंग, केहन बाप हौ तोहर एनंग ओनंग। दिमाग हमरा कटि जेतै, हमरा गाममे तऽ नहि रहै ला मन करिया हमरा। बौआ हमरो तऽ लोक कहै छै तऽ हम की करबौ? नाम कटवा दे। तोरे बुते हेतौ बुझलिही, तू ही जाले नहि अथी हेबी करगर ताले तोहर बाप हमरा नहि टियरतौ। जखन कथी में हाँ, जखन बैठ रे। हाँ, हमहूँ बैठे। वो हमर नाक कटबे तऽ आ आबऽ दे, हम जखन काटि आबऽ देबै। दे। जखन निकलो दिमाग खा कहाँ निकलो, साँझ पड़ल जाय, कते खाना बैठल रहबै। तारो बौआ बड़ी कला भऽ गेलो रौ, क्या ने गेलो रौ, दुनू मरि ने गेलो घरमे रौ। मरतै केना खे मरतै रौ? तऽ क्या ने गेलियो बौआ रौ, बड़ी काल से तऽ देखी रौ, फट क्या के बारो ने खोलै छै रौ। साँचे रौ। जवानी के पानि मरतै तब ने निकलतै। तारो बुढ़बा के बुढ़ारी में रस चढ़ि गेल रस छौ रौ चढ़ि गेल बौआ, है ओकरा, ठीके सब कहै रस हम गाड़ि देबै, देखी ने जवानी के हाँ रस। आइ वएह कर जाले नहीं दीदी, मार। ए दीदी। हाँ। कने गेलो? आइ गए कते नीक से बजै छी, आगे पर दुनू टा सटोरा लगा के केबाड़ी बंद के हमरा से पूछै छी। भोरे निकलल छै, अखन तलिक नहि आयल छै, हमरा थावन छै कते गेल छै। तू झूठ बोले छी, कान के मिया देखी लाठी तो सौंसे लाठी मुंह में घुसा दो। झूठ हम नहि बोलै छै, रे भोरे बौआ निकलल रौ, छौ। ओकरा की मारबिही, मुनसा के आबऽ दही तब दुनू के एक बेर गाँठ अखनी छोड़ि दही। साँचे कहै छियौ, भोरे निकलल छौ बुढ़वा, अखन तलिक नहि आयल छौ, हमरा थाने से विश्वास कर ना हमर। बैठ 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 मिया, जखनी आबै आइ यहाँ ड्यूटी करबै आइ हम हमर नहीं बाप। देखली तऽ तोरा लग से उठि गेल से तू नहीं बुझली। भोरे निकलल, हमरा की था, हम खाली टॉयलेट सोयलेट करे ले गेल हेतै, झाड़ ताड़ राखि दे। कतऽ गेलू बाप रौ? तोर भैंसियो के कुट्टी सानी नहि लगल छै, बड हरान करतै। भैंसियो के दैके छै कुट्टी सुट्टी, खेतो जाइके छलै। यौ हमर घर इएह छी, चलू ने, ई अहाँके रानी काका। बना के राखब। ओ काका। हाँ। के छियै ई? ई हमरे छियै घरवाली। दूटा बियाह करली से नहि भेलो, तेसरो बियाह करै छी काका? तब नहि पुरले छाँक तऽ तेसर करलियै। आरो तोरी के ले कहे आँय, मानि के चल घरमे की कहतो, बेटा सब जवान भेलो, आँय बेटाके उमेर छलो बियाह करैके, आब तूही करबही काका बियाह? आ केना करबै, हमरा नहि छाँक पुरले तऽ हम फेर कर लेलियै एगो। ले ठीक छै। इएह घर छियै हमर यौ। देखक ई बुढ़बा तीन तीन टा बियाह करलकै, बेटा घरमे जवान छै, बेटाके बियाह करैवला भऽ गेल छै, अपने बियाह करिके आनै छै। कहक केना जमाना छै, हमरा सबके एक एकटा बहु पालै लए धो धो पड़ै छै आ बुढ़बा तीन तीन टा बहु पालै छै। देखक हे मैया, कते टाइम भऽ गेलै, बुढ़बा अखनी तलक नहि एलै। रौ तऽ हम की करबौ, तू हमरे कहै छै तऽ बाप के कही ने। यौ चलू ने, इएह छी हमर घर। रौ के छियै है बुढ़वा तू के छियौ ये छोटकी छियै आय गप्पा गई मैं हे कोन छोटकी छियै हाथ हाथ छोड़ हे रौ, रुक आ। रुक, रुक हम एकरा देखबै छियै हाथ छोड़ ई अपना मन से की बुझने रही मतलब हे की करै छी हाँ। से हे हे, ई केकरा लावलियै यहाँ घर में ई के के छी? छी ई घर वाली छियै हे के छियै घर वाली उ छौ ना हे ई घर वाली तऽ हम सब के छी दुनू बाहर वाली ई तऽ छियौ घर वाली आ हम सब के छियौ बाहर वाली अरे ई छोटकी छियै केहन छोटकी सबसे छोटकी ई छोटकी तू फेर तू बहू करके लाबली हाँ रो लाज नहि छौ कतौ रो कतौ गेलही रे हम या। एकरा ससा आ के भेलै जेठकी उ भेलै मझली ई भेलै तोरा छोटकी ई कथी कहि चाचा ना बहू करके तीन तीन टा बहू करे तोरा शौक अरे लागल चुप छौ रे। रे। तू के हम ओकर घर वाली छियै आ तू के के वाली हम छियौ ओकर घर वाली तू के छी से कह न हम एकर घर वाली छी आ हम सब कथी छियै बाहर वाली आ तोरा केना के उ बुढ़वा पसंद पड़ि गेलो तू के आँय? हरी? हम ओकर बेटा छियै ओकर बेटा छियै हम रो एना नहि हेतौ ई एना सिद्ध नहि हेतौ ई तीमन चखा भऽ गेल कथी कहै एकरा झाड़ि दही आइ तोरा स्त्री घर से। वाली ना हो के हुआ आ तोरा घर में बेटा हो ई सब सब के ठोकर छै तोरा की मन बुझाइ हमरा बियाह के दो बियाह के तो साथ माँ हो ना मैं गौ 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 ओकर भी त्याग बेटा मैं नहीं माने गौ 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 हमने करवे गौ ए जेठकी ए मझली गौ अपना सब पे मिल के रहना सब के मिल के रहना मुँह में कोच देबो वाह वाह हम ये हमरा रह देली हमरा तऽ कोन घर वाला रहते पड़ाउ से तू अरे मार आह, आह, मार मार आह, ओ करे के निकाल रिहा के के बाबा मर जबो हम तऽ तोरा और के कते मारबी यार निर्लाज आय तोरा लाज ना भेस दू दू गो करी हो ए तो बड़का लड़का हो आय बेटा तू हमरा फुसला के ले आय ए मार ना मार में निकल सुन ना करी ए आह बाबा सब जवानी के बस गाड़ देबो हम ले जवानी ले ले गाड़ी में ई दस गो करे तो कहलिए मार कहलिए मार मार तोरा कहलिए तीनों सौ दिन मिल के रहते तो हमरा बच के खैला आ ई सब तो बड़ा गौपा गौपा ए छोटकी ए छोटकी कोना गेलिए ए ए ए छोटकी कोना गेलिए ए छोटकी छोटकी मुँह में होइक देतौ जो देखली तोरा लागल क तऽ हम चुपचाप रहि गेलियै कहलियै ले ने तऽ आब अनजान सुनजान मे तऽ केहन मिल गेल केहन नीर लजा भरुआ छौ गै फेर दोसरो लागल को आब देखली ने भागले तखनु फेर नहि एतै चल चल अपना लोग के। आब आब हम तू सलाह नहि करबी तऽ नहि हेतौ बुझली तोरा लागल को हम कुछो कहलियौ कहलियै ले दीदी बहिन लेखा रहबै आ देखी नीर लजा भरुआ भागलो लाजो होइ छै लगलै मारे घुरि के बनिया लाबऽ लेखा दही। लगलै। आब हम तू एक मत नहि करतै मुर्चा नहि सर हेतौ चल की करबै आब एहने होइ छै चल लगली आई मारि सार बाप के तते बियाह करबो तते मारि खेबै लगलो ने सार बाप मारि